प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम अनिल झा उपस्थित छी आजुक किछु विशेष खबरके संग। और काल्हि एकटा अपने सबके बीच एकटा न्यूज प्रसारित केने रही, एकटा पहल शुरू केने रही, जे पहल पर छलै हँ जे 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 पंचायतके जे क्षेत्रके जे प्रतिनिधि छथि ओ अपनो सौजन्यसँ किछु लोकके जरूरतमन्दके मास्क आ जे विधि छै, साबुन हुए, जे हैंड वाश हुए, जाहि तरहके कोनो भी चीज छै एहि प्रकोपसँ बचैके लेल, तकर वितरण करी। तएह क्रममे आइ हमरा सब छी बाथ पंचायतमे वार्ड 4मे, जिनकर वार्ड सदस्य शशि चंद्र झा जी आओर हुनका सङ्गे वार्ड सचिवके अनिल झा जी से एहि चीजके पहल कए रहल छथि आओर अपना क्षेत्रमे, अपना वार्डमे, जे 4 नम्बर वार्ड छै बाथ पंचायतके, ताहि वार्डमे घरे घरे जाकऽ सबके मास्क आओर साबुनके वितरण कऽ रहल छथि। तऽ हम हुनका सबसँ गप करब, अपने सबसँ बात करबाबै छी वार्ड सदस्यसँ आओर वार्ड सचिवसँ। हमरा सब सङ्गे छथि वार्ड सदस्य, जे बाथ पंचायतके 4 नम्बरके 4 वार्डके वार्ड सदस्य छथि, शशि चंद्र झा जी। हुनकासँ हम पूछऽ चाहब जे ई चीज वितरण आइ बहुते दिन भऽ गेलै ई कोरोना वायरसके प्रकोपके, तकरा बाद आइ ई पहल भेलै, से कोना? ई हमसब देखलियै जरूरी छै, तैँ हमसब जे छै अपना दुआरे जे छै से मानि लिअ हमरा पब्लिकके जे छै एखन मधेपुर बाजार जाइमे दिक्कत छनि, तैँ हमसब अपना साइडसँ अना कऽ हुनका सबके जे छै से दऽ रहलियनि। अच्छा, ई चीज सबके दऽ रहल छियै कि जे गरीब वर्गके लोक छै तकर तिनके टा दै छियै? नहि, हमरा वार्डके जे भी वार्डके परिवार छै, परिवार छथिन, हुनका दऽ रहलियनि हँ आओर सङ्गे किछु जे मानि लिअ आओर गरीब परिवार छै, तिनको देबै। हमरा सङ्गे छथि अनिल झा जी आओर एखन बाथ पंचायतके 4 नम्बरके वार्ड सचिव छथि। हुनका सबसँ गपशप करै छी। अनिल जी, कोना अहाँ सब प्रयास कए रहल छी? एखन जे कोरोना वायरस जे छै, हमसभ त्रस्त छी। ताहि लए कऽ जे छै हमरा सब एकटा पहल विचार केलहुँ जे जखन कोनो ग्रामीण नेता या मुखिया या अदर कोनो विधायक या एम पी साहब हमरा सबके पंचायतके सेवा एहिसँ नहि करथिन, तऽ हमसब, हम आओर हमर वार्ड मेम्बर आपसमे विचार केलहुँ जे अपनेके सौजन्यसँ कोनो व्यवस्था कऽ कऽ हमर जे गरीब परिवार किछु छथि ओहि वार्डमे या अन्य आओर केओ जे बुजुर्ग छथि, जे मधेपुर एतऽसँ 5 किलोमीटर पड़ै छै आओर एतऽसँ ओ नहि जा सकै छथि एहि लॉकडाउनमे, हुनका लेल मास्क उपलब्ध नहि, एहि गाँवमे कोनो एहन मेडिकल दोकान छै नहि जे मास्क उपलब्ध हइ, ताहिके तहत हमसब एकटा विचार केलहुँ जे अपने सौजन्यसँ एहि मास्कके उपलब्ध कराबी एवं सबके एकटा डिटोल साबुन जे छै से हाथ साफ करैके लेल। सङ्गहि आओर हमसब एकटा वार्डमे जतेक भी जनता छनि, हुनका कहलियनि हँ आओर मैसेज दऽ रहल छियनि जे किनको अगर कोनो तरहके परेशानी हइ, हुनका लेल यथासम्भव जे हमरा सबसँ मददके हेतै, चाहे ओ हमरा सबके जतऽ जाय पड़ै, ओहिके लेल हमसब तत्पर छी आओर हमेशा तत्पर रहब। आ कोनो चीज एहन जे अहाँ सबके पहलमे हुए, जे किनको एखन तक जानकारी भेटल हो, किनको बहुत जरूरी छै कोनो चीज? नहि, एखन तक तऽ फिलहाल एहन तरहके कोनो हमरा सबके नहि आयल। एकटा आयल छलए जे ई जे अनाजके लेल कोनो एकटा परेशानी छलै जे जकरा नया कार्ड, राशन कार्ड नहि छै, ओकरा केना ई मुफ्त अनाज भेटतै। तऽ हमर वार्ड मेम्बर हमरासँ बतेने छलथि जे हम दुनू आदमी मिलके एकरा जे छै जतऽ जतऽ एहि तरहके बात छै, हुनकासँ सम्पर्क केलहुँ हँ। आओर हमर सबके मुख्यमंत्री नीतीश कुमारके एकटा घोषणा भेलै हँ जे समूहके सदस्यके माध्यमसँ हुनका ओ अनाज ई 3 महीना मुफ्त जे छै से दिलवायल जाय। तऽ हमसब तत्पर छी जे हमर वार्ड ही नहि, हमर पंचायतके कोनो एहन जनता छै जे ओ नहि छूटथि आओर हुनका ओ मुफ्त अनाज भेटय। अखन अपने सब बाथ पंचायतके ई जे वार्ड 4के ई देखै छलहुँ जे वितरण प्रणाली छै। कोलका जे हमरा सबके एकटा न्यूजके माध्यमसँ पहल छलै, ताहि पहल पर विशेष सब केओ ध्यान दए रहल छथि आओर जतऽ जतऽ ई पहल पहुँचलै हँ, ततऽ ततऽसँ हमरा सब लग खबर आबि रहल अछि जे हर जगह क्षेत्रमे सक्रिय जे जे जनप्रतिनिधि सब छथि, छोटो छोटो जनप्रतिनिधि सब जे छथि, से सब एहि चीजके पहल कए रहल छथिन। आओर ताहि बीच एकटा खबर अछि जे मधेपुर प्रखंडके अन्तर्गत युवा समाज सेवी के समिति सब अपन अपन कार्य पर ध्यान देलखिन आओर जे क्षेत्र छै, पूरा प्रखंडके जे क्षेत्र छै, ताहि क्षेत्रमे मास्क आ साबुनके वितरण केलथि हँ। आओर ई आपदामे हर जगह पहुँचै छथि, चाहे कतहु कोनो भी आपदा हइ। आओर एखन ई पचही आओर भखरेमे ई जे छै मास्क आओर साबुनके वितरण केलथि हँ, जाहिमे मुख्य सदस्य छथि शुभम झा जी, शिवम झा जी, रौशन झा जी, नीतीश झा जी आओर सुमित झा जी, गौरव झा जी, आनन्द झा जी आओर श्रवण सहनीके सहयोगसँ ईसब एखन पछी आओर भखरेमे मुख्य रूपसँ जे छै से एखन मास्क आओर घरे घर जाकऽ साबुनके वितरण केलथि हँ। बहुत नीक पहल कहबै जे छोट छोट सदस्य सब मिलकऽ, छोट छोट समाज सेवी सब निकलि कऽ गरीब लोकके मदद करै छथिन। जे एखनो तक सुतल छी जे जनप्रतिनिधि, हुनका सबसँ कहब जे अपन क्षेत्रमे इएह समय छी जे अहाँ अपना क्षेत्रके देखरेख करियै, अपना क्षेत्रके विशेष ध्यान रखियै, किएक तऽ क्षेत्र एगो परिवारके जकाँ होइ छै आओर अपन परिवारके अपने ध्यान रखबै बहुत नीक रहतै। आजुक लेल बस एतबी, आज्ञा दिअ, हम अनिल झा पुनः उपस्थित आयब किछु नव खबरके संग। ताबत तकके लेल धन्यवाद।